एखन तक एलै नहि, कहाँ रहि गेलै ई सब? परेशानी बुझाइए। ओहो, टाइम तऽ दऽ देने छलै, टाइमो भऽ गेलै। अखन तक नहि एलै, कहाँ रहि गेलै? ने टाइम तऽ सही देने छलियै, एतै तखने कोनो बात। सुन बौआ, लेकिन ओतऽ जतेक बात तोरा हम समझेलियो हन, ओते बात के ध्यान रखिहे। ठीक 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 ठीक। आब जे छै से कुटुम्ब के घर बहुत नजदीके आबि गेलियै हन। हाँ हाँ, उहे घर छै ने? हाँ, एहिना कऽ कऽ 9टा कुटुम्ब भरकि कऽ चलि गेलौ हन तोरा देख कऽ। जब छेका होइ छै, जब फलदानके बेर आबै छै, तखने जे छै से वापस चलि जाइ छै। लेकिन एतऽ ढल्ला नाहित नहि करिहें। हाँ, ठीक ठीक ठीक। लेकिन केना तू कपड़ा पहिन लेली? गे मे, गे मे, गे दाय रे, ई की कैली हन रे? आब हम एतऽ कोन पे करबै? अपन गाँवो नहि छै। तू तऽ कहने लगी पहले पहिले लए तऽ पहिले रे, तऽ हम तोरा कहलियौ जल्दी ले तैयार। हम तऽ अपने ने श्रृंगार पेटार करै छलियै, तैयारी होइ छलियै। तोरा हम कहलियौ जे ठीकसँ जुत्ता मोजा लगा लिहें, आ ई छोड़बा की केलखिन? एगो में चप्पल पहिन लेलकै हन, एगो में जुत्ता पहिन तू लेलकै। ने कहली पहिले पहिले लए ने पहिले ले तब। आब हम की करबै, कोन उपाय करबै? एतऽ जे खोला दै छियै तऽ खुला पैर जेतै, तऽ फेर दानो दहेज नहि देतै, फेर कुटुम्ब भरकि जेतै। हम कोन उपाय करबै? सब दिन कतौ ढलले रहि गेल। आ सुन, आइ जे ई कुटुम्ब हरकतै, अगर पैसा गिनती करै बेरमे जे कोनो नटखट करतै, तब तोरे हम थकुचबो। नहि कतू करतै तब। एहि लए ने हम कहलियै, बाप गेलौ सऊदी आ कहलकौ जे छेका छेकी करब आ बियाह दिन हम आबि जेबै, आ तू के गे मे, गे मे, हे भगवान, आब हम की करबै रे छोड़बा? रे, बटन तू केना लगेने छ रे? तू तऽ कहली लगा लेबै लए, तऽ तै लगा लेली ने। रे, ठीक करने रे, ढल्ला ठीक करने। आब हम कोन उपाय करबै? आँय, देखी तऽ, हे भगवान, हम सबटा फेर लगै छै हमरा अन्दरसँ आत्मा मन खटकि रहल छै जे इहो कुटुम्ब ने कहूँ हरकि जाय। रे, लड़की जे छै, हम ओहि दिना मंडिल पर आयल रहियै, भगवतीके मंडिल नहि छौ अपन गाँवके चौक पर, ओतहि हम आयल रहियै तऽ मिललियै। ओकर बाप लऽ कऽ आयल। बड़ सुन्दर लड़की छै आ पढ़ल लिखल बहुत छै। आ सुन, तू तऽ पढ़ल नहि छी, आ तोरा जे पुछतौ जे अहाँ पढ़ल छियै, तऽ कही हँ, गाँवसँ लऽ कऽ हम बाजार तक पढ़ल छियै। ओतऽ तक, मंदिर तक। हाँ, तऽ ओ अपने कहतै तऽ हम सम्हारि देबै। कहबै बाजारके मतलब नहि बुझलियै, यानी कि गाँवमे पहिले गाँव घरके इसकुलमे पढ़ै छै, ओहिके बाद बाजार, यानी ग्रेजुएशन हमर बेटा कयने छै। हाँ हाँ आओर सुन, कहतै जे काम की करै छी, तऽ कहिहे कि जे ए, काम की करै छियै, बहुत बड़ा जे छै से हमर कम्पनी चलै छै। हाँ हाँ सीधे नाम ने कोई कंपनी के लिए, सीधे कहिए बहुत बड़ा कंपनी चलै ठीक छै। ठीक ठीक ठीक। सुनली? हाँ, हाँ। आ सुन ने, आ कहते कि दौला ने हमरा इंग्लिश में बोल दिया, तऽ सुन ने, ओहि दी जे गोली गोली खेलै छलही। हाँ हाँ हाँ। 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 ओ रामफलवा काका के बेटा के साथे। हाँ हाँ आ ओ अपन ही इंग्लिश जे बोलै छली, ओ वाला इंग्लिश बोल दिहे। हाँ, एकदम बोल देबै। लड़की पढ़ल तऽ छै, लेकिन गाँव घर के इंग्लिश पढ़ल छै, आ तू ऊ इंग्लिश बोल दिहे। बस कहते जे बहुत पढ़ल छै, तब बात भऽ जेतै, तब लेनी देनी के बात हेतै। एकदम एकदम। हाँ, चल ठीक छै, चल। चल। बौआ, जहे घर छियै। इहे घर तऽ बुझाइए ने। ए, सुन सुन, देखै छी तोहर होयवला ससुर जे छथिन, वएह बैठल छथिन या। ओ गेट पर ठाल छथिन थे। हाँ हाँ, छियै, समझ छियै यौ। अच्छा, आउ आउ, अपने सब आबि गेलहुँ। राम राम। राम राम, राम राम। हाँ, की कहाँ गोरो लागलियै। हाँ रे, गोर लागू, ससुर छथुन ने। अरे ठीक छै, खुश रहू, खुश रहू। ठीक छै, ठीक छै, भऽ गेलै बौआ, बौआ, ठीक ठीक छै, बैसू बैसू। रे, तू ढल्ला नहि तऽ चुप कर। कहलियै गोर लागल तऽ बैसू गोर बैसू लागल बैसू। तऽ पारि पर खींचै छी, बूढ़ सूढ़ छै, अगर अखनी चोट लागि जेतै तऽ फेर नहि बियाह हेतै। बैसू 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 बैसू, बैसल जाउ। समधी। हाँ। अहाँके गाँवके रोड तऽ एतेक खराब यऽ कि एतऽ कोई नेता आर, कोई विकास मंत्री आर नहि छै जे रोड बनेतै? कतेक उभर खाबर, की कहूँ, 2-3 भटका हमहूँ गिरलहुँ, हमर बेटो गिरल हँ। समझिनी। तऽ की कहलियै कहू? बड नीक लोड है, देख तऽ छप फुट फाटि गेल, देखी रे तऽ। पूछै छियै ने, तू चुप रह, तू नहि बाजही, एते बाजबही ने तऽ फेर बियाह भरकि जेतै। हँ, की कहलखिन समधी? समधिनी, जकरो जितबै छै ओ पैसा खा लै छै, रोड नहि बनबै छै। आब हमसब की करू? माथा फोड़ि फोड़ि कऽ हमर सबके की कहूँ, अहाँके जे ओ मेन रोड यऽ, ओतहि उतारि देलक आ ई 2-3 किलोमीटर पैदल आबैमे हालत खराब होल। केना अहाँ सब रहै छियै यौ? की करिए, मजबूरी में आप जितोबै छियै, वोट आबऽ काल में वोट मांगि लिए, राम राम कऽ के बाद में ठेंगा देखा दे। खैर कोई बात नहीं, हमरा तऽ कोनो तकलीफ के लेल हम कोनो हम बेटी के बियाह करै छियै, हमरा तऽ बेटा के बियाह करै छियै। जब बियाह भऽ जेतै तऽ हम पुतोह के एते जल्दी जल्दी नहि आबऽ देबै, कम से कम 2 साल 3 साल पर बिदागरी करै लए जैथिन। हाँ, हम ठीके आबऽ बात छै, देबै। ठीके बात छै, ई ठीक कहलियै। तऽ समधी की लड़की के बोलाइयो ने? हाँ बजाबै छियै, हेतै की। तब आओर सब सुनाइयो। आर सब ठीके छै। की सब करै छथिन अभी? लल लल ललकी हेतै कि ललकी? हाँ रे ढल्ला, तू नहि बची गे my गे my, फेर लगै छै बजर खसुआ, फेर तेना बौआ। बोलै छै जे। आउ कनि पानि लऽ कऽ आउ। समधी हाँ। आ समधिनी के नहि देख रहल छी? समधिनी आब एहि दुनिया में नहि छथि। आँय गे my गे my, ई की कहि रहल छथिन? अच्छा राखू, लऽ लै छी। हाँ नीके रहू। रे ढल्ला केना तू कथी करै लगै छै छै से पानि लड़का पीबऽ गोर लगल किया? बौआ कहीं कुर्सी लाबै एगो। रे तेना तू ढल्ला नहि करै छी ना, तऽ फेर लगै छै इहो बिहार मे भरक जाय, फेर दान दै छै ने, हमरा की हेतै की नहि, देतै की नहि हमे देतै। गे बौआ ई मौगी के थे मौगी? कि my रे बजर खसुआ, इएह ने तोहर बहू होय वाला छौ। समझे नी? मौगी मौगी तऽ बियाह करबे। अरे मौगी नहि छियै रे, छौरी छियै, साड़ी पहिने छै। अपन मैथिली मिथिलांचल में मैथिली थौली थौली तऽ छूत थलवाल पहिले दिन मौगी रे मौगी तऽ बियाह छोड़बा, करबे की? सुन, अपन मिथिला के कल्चर में से साड़िए शुद्ध मानल गेलै हन और नीक मानल गेलै हन। आ सूट सलवार तऽ लोक प्रदेश में मानल छै, दिल्ली बम्बई जहाँ तहाँ, समझे लेकिन नी? अपन मिथिलांचल के ई बहुत संस्कारी पुतोह हेतै हमर। समझे नी? हाँ समझी। इहे हमर बेटी छै, देख अच्छा ले। इएह छथिन? हिनकर घर वाली बुझाइ छै जे। अरे ढल्ला, घर वाली नहि छियै, तोरा ससुर के बेटी छियौ, यानी कि तोहर कनिया होय वाली। ओकरा लग ठैत के बैठ रहलै बुलबा। रे बाप तू हमरा लगन छी ने, हमर बेटा छै तऽ तू हमरा लगन सटि कऽ बैठल छी, तऽ ओहो बाप जे छै से बेटी लग बैठल छै, आ बेटी बाप लग बैठल छै सटि कऽ। हाँ समधिनी। हाँ इहे हमर बचिया भेल। रे बैठ बाबूजी। हाँ ई के छियै? बौआ ई लड़का छै, हिनके से अहाँके विवाह होबऽ के छै। ओ के छथिन? ओ अहाँके साउस भेलै। आ जे जे जेना जेना पूछता तऽ जवाब नीक से ओहि लए देबै। टेंशन अहाँ नहि लिअ। हाँ। रे रुक ने, पहिले हमरा पूछऽ दे, तोरा तऽ पूछै लए बहुत छेबे करो। समधी। हाँ कहत। तऽ केना की बच्चा की सब आओर करै छै? पढ़ाइ भऽ गेलै खतम कि एखन पढ़ाइ बाकिए छै? नहि पढ़िते छै, पूछ लेथुन ने जे पूछऽ के छनि हिनका सबके, सामने मे छनि। समधी कहलियनि जे आब जमाना छै जे हमसब पूछिए, आब तऽ लड़का लड़कीके मुँह मिलतै, हम तऽ केतनो पूछबे करबै। ओहि दिना मंडिल पर मिललखिन रहए हाँ। तऽ हमरा जे पूछेके रहै से तऽ पूछबे केलिए, लेकिन आब लड़का लड़कीके मुँह मिलै छै तखने शादी विवाह तैन होइ छै ने। हाँ तऽ लड़का पहिले तऽ तैने भऽ सकै छै। तऽ इएह कहलियनि जे ई अपने कुर्सी चौकी पर बैठथिन ने हाँ, आ हाँ। अपन दुनू गोटा बात करथिन, दुनू के पटतै। हाँ ठीक तऽ छै, बैठ अपनो जाइ दुनू गोटा छी। केन बात करै छी। बौआ रे हम थे जते बात सिखेलियो हन इंग्लिश आर के बारे में, बौआ, पढ़ाई के नीक बारे में से पूछतो ओहिना बोलिहे जो कुर्सी नीक से पर बाजी। आ सब बात पूछिहे। आ तोरा ढल्ला नहीं नहि करे तऽ इहो बियाह छूटि जेतो। जाओ। जाओ, जाओ। हाँ हाँ जो पूछ लिए कि रे पूछ गने रे ढल्ला जो ने। समधी। हाँ कहत। बैठथिन। कहलियनि जे केना की करथिन खर्चा। अच्छा पहिले बात करऽ देथिन बौआ, तू पहिले पहले बात पहले अथी मिल जेतै तब ने बात करो अपने सब। कथी नाम है? शनिचरी। रे कहै छल- दुलार से नाम रखलकै ने हुनकर, तू और आगे पूछू ने। कते पढ़ल लिखल छियै? बकरी चरबै में पास छियै और गाछी में फेल भऽ गेलियै। ई कथी बजैत है? रे माय बाप दुलार से नाम रखने छै शनिचरी, आर गांव घर के पढ़ाई ठीके कहलकै। कोई बकरी जे- चरबै में हाँ फेल छियै? गांव घर में 2-4 टा बकरियो पालै छै। आब जब स्कूल से आयल ने तऽ बकरी चलि गेल धिया पुता चराबै लए, तऽ ठीके कहि रहल छै। और आगे आरो कै गो my बाप है? मैं तऽ एके गो छै, लेकिन भगवान, बाप छोरा के हम चारि गो छै। कते सिखा कऽ हम भेजलियै लेलियै। माय गे माय गे माय गे, ई लड़की के हमरा पसंद भऽ गेलै। रे, पसंद भऽ गेलो, लेकिन तोरा नहि पसंद भऽ गेलो, लेकिन लड़की तोरा पसंद भऽ गेला। तोरा लड़की पसंद करतो तब ने। अखन बैठ ने रे, लड़कियो कुछ पूछतो, आ जे पूछतो जेना सिखेलियो हमरो वएह। पूछतै। हाँ, जएह सिखेलियो सएह कहियो। सुनू ने, आब तऽ हमर बेटा अहाँके पूछि लेलक जे बात, आब अहूँके कोइ सवाल सब मनमे हैत तऽ पुछियौ। अहाँके नाम की यऽ? हमर नाम भकाव भेल, भकाव। अहाँके गाँव कतऽ भेल? हमर गाँव भेल बेनीपुर। अच्छा, कहलहुँ जे अहाँ केकरा बापके बेटा छियै? अपना बापके बेटा छी, केकरा बापके बेटा छियै? की नाम छै अहाँ बापके? हमरा बापके नाम तऽ मालूमे नहि है। रे फुचाई जी। फुचाई जी, फुचाई जी, फुचाई जी। कै गो माय यऽ? ये ई अहाँ की हमरा बेटा से सवाल अहाँ पूछै छियै? माय एगो होइ छै कि दूगो होइ छै? सासू माँ हमरा से सवाल केलखिन ई, तऽ हमर पिताजी तऽ बीचमे नहि बजलखिन। हमरा दुनू आदमी के हाँ, मैटर तऽ वएह छै, जे हमरा छै सब पूछल आगे ने। पूछो, पढ़ाइ लिखाइ कथी सब छै से सब पूछो। जेना पढ़ाइ लिखाइ के हमर बेटा पुछलक ओ पूछियौ ने। कते पढ़ल छियै? एतऽ छै पोखरी तक। पोखरी तक। आ नौकरी कथी करै छियै? नौकरी करै छियै, भैंसी चराबै छियै, आर कथी। आ बाप के कोन बिजनेस छलै? बाप हमर गाय के अथी करै छलैया, पैकारी। अच्छा, भऽ गेलै पूछल हमरा। भऽ गेलै, पसन्द भऽ गेल समझी। हमर फैसला हमर आब तऽ बाबुए जी लेथिन। आब तऽ फैसला अहाँके बचिया अहाँ पर छोड़ि देलक। हाँ तो तब अहाँ तऽ जानिते छी जे बेटा के हाँ जन्म से लऽ कऽ और पढ़ाइ तक हाँ कते खर्चा होइ छै। हाँ, कम से होइते कम छै। मानि लिअ एगो डोरा डोइरे जे बच्चा से लऽ कऽ और सियान तक तऽ 1-1.5 लाख रुपैआ तऽ अहाँके डोरा डोइरे में खर्चा भऽ जाइ छै। हाँ, ठीके कहै फेर ठीके। कपड़ा उपड़ा में से जोड़ि लिअ जे 3 लाख जन्म से लऽ कऽ, फेर पढ़ाई लिखाई में 4 लाख, यानी कुल मिला कऽ 5.5 लाख। कुल मिला कऽ एखन तक हमरा बेटा में खर्चा 11 लाख छै। तऽ आब जोड़ि लियौ जे 11 लाख तऽ हमरा बेटे के भऽ गेलै दाम खर्चा के, और आगे जे छै से और बढ़ा कऽ की देबै, तऽ मिला जुला कऽ 14 लाख जे छै से दऽ दियौ। आ बियाह के दिन कहियो फाइनल करियौ जे कहिया आइए लग। एगो बात कहै छियनि समधिनी हम। हाँ तऽ बोलियौ ने। हाँ, हमरा एते औकात नहि, हम 5 लाख रुपया एगो गाड़ी देबै, बाबूजी! एहिसँ ज्यादा नहि। ई केना कहै छियै, तब केना रिश्ता पाका हम करबै बताउ? बाबूजी! हाँ बुआ। ई अहाँ की बोलै छियै? मतलब हिनका चाही 11 लाख रुपया कहै छथिन। 11 लाख 11 लाख रुपया नहि, नहि, 11 14 लाख। पैसा नहि हिनकरा मिलै वाला छै। आँय? जमाना कतऽ से कतऽ गेलै और अहाँ सब चीज अभी भी पुरने जमाना में जिए छी। आँय? हमर बेटी सही कहैया। ई की कहि रहल छी? सुनू, लड़की के जनसंख्या वैसे भी बहुत कम छै। सब अगर बेटे पैदा करते तऽ पुतोह कतऽ से लेतै? आ बेटा के जे डोरा डोरि के दाम अगर अहाँ हमरा बाप से लेबै तऽ इएह सोचि कऽ अहाँ बेटा पैदा करै छियै जे कोनो बेटी वाला के गर्दन रेत लेबै आ 10 लाख रुपया दहेज घर में बड़ा घुसा लेबै, डोरा फटाफट डोरो के बजै दाम छी। ओकरे से लेबै? ई केना समझी, अहाँके बोले के अधिकार छै, लेकिन अहाँके बेटी के लिए अखनी टबर टबर करै छै। सुनू, टबर टबर नहि, अगर माय बाप कोनो लड़की के अगर बुड़बक भऽ जाय तऽ अगर कोई लड़की अगर पढ़ि लिख कऽ अगर घर में बैठल छै तऽ ओकरा बजै के अधिकार छै। अगर ओकरा पास नॉलेज छै तऽ अपना माय बाप के बचबै के ओकरा अधिकार छै। किया नहि बोलबै? हमर पूरा अहाँ की अधिकार कहि छै। रहल छियै? हम ई कहि रहल छी अहाँके हाँ। जे जही पेट से बेटा पैदा लै छै वएह पेट से बेटियो पैदा लै छै, वएह महतारी बेटियो के पैदा करै छै, बुझलियै? और जते अधिकार बेटा के छै ओते बेटी के छै। बेटी आइ पढ़ि लिख कऽ की नहि करि रहल छै आ बेटा की सब करि रहल छै? तऽ कथी सब चीज कहि रहल छै? दहेज लेकिन कथी के? आब बेटी वाला के अहाँ दियौ दहेज। हम देबै? अहाँ दियौ दहेज। गे दाइ, गे दाइ, सब जगह तऽ देखलियै हन जे बेटी वाला बेटा वाला के दहेज दै छै, लेकिन बेटा वाला उल्टा देतै बेटी वाली के दहेज। दै छलै और दै छै, लेकिन आबै वाला समय में आब बेटी वाली दहेज लेतै बेटा वाला सब। ई नहि हम हुआ देब। अहाँ नहि हुआ देबै तऽ अहाँके होने आ नहि होने। हमरा तऽ बेटा में 11 लाख खर्चा भेलै हन, प्लस बियाह में जे खर्चा हेतै 14 लाख से एने हम एको रुपया कम नहि लेबै, एको रुपया। अच्छा ई कहू, अहाँ बेटा जनमेलियै रहै बेचै लए? बेच नहि रहल छियै, ई तऽ बेच दुनिया नहि, के दाम रीति पर छै, रहल सब छियै। तिलक रहल छै, नहि, सब नहि, दान नहि। दै छै, सब लै छै। ई अहाँ बेटा के बेच रहल छियै तिलक लऽ कऽ। अगर इएह मुँहे अहाँके अगर निकलता रहै जे हँ लड़का लड़की के जे परम्परा भऽ अयलनि हमरा मिथिलाञ्चलमे शादी बियाहके, ओ अहाँ खुशीसँ खर्चा करू आजा बाजा फलना चिल्ला। यौ तब कहाँ समझी। कहै छियै हमरा 14 लाख रुपया चाही। चुपचाप जे छै से अहाँ औरत नहाइत पिछुआरा में खड़ा छियै से बोलू ने की ना कहै हमर छी? बेटी बिल्कुल सही कहि रहल है। आँय? बाबूजी अहाँ एक लफ्ज नहि बोल सकै छियै बीच में। आइ हमर बेटी हम बिल्कुल जवाब सही सवाल कहैया। करबै। ई मन अहाँ के एना जे करै छियै तऽ बेटी के बियाह करबै कि कुमारे रखबै? भले कुमार रह सुनू। जात हमर बेटी, लेकिन बिल्कुल राइट बाजि रहल है। बाबूजी हमरा बजऽ दिअ, हिनकर बेटी ले अहाँ टेंशन नहि लिअ। हिनकर बेटी एते होनहार छै ने जे एक से राजकुमार तैयार छै हिनका बेटी से शादी करे ले फ्री में। अपना बकलेलहा बेटा ले झकू, हाँ। बेटा जेन होनहार नहीं य, समझी? जेकरा पैंट बेटी- पहनाय के ने ढोर धौर छै, जेकरा पैर में एगो में जूता एगो में चप्पल य, देखी तऽ देखियौ हमर तऽ, पैंट खराब। जेकरा बाजै के लूरि नहीं य, ई हमर से बने लायक य? आ अहाँ की समझ लेलियै? बेटा के अपन सामान के नहि देखै छियै, बाजार में निकल जाइ छियै सौदा बेचै लए जे हमर बड़ नीक छै, हमर बड़ नीक छै, लऽ लिअ। ई अहाँ की शरम कहि रहल होइके छियै? चाही अहाँके। हम की कहै छियै? हम बहुत कुछ कहै छी। आ बाबूजी अहाँ तऽ बढ़िआँ सन- पेनहैए की? अहाँ सन सन my बाप ने बेटा के निकल जाइ छै बेचै लए, तब लड़की पर अत्याचार कर छै। तोहर बाप बकरी नहि देलको, भैंस नहि देलको, ओकरा चूड़ा अथी कर। ओने ओने परिवार कभी सुखी नहि रहै छै, समझ गेलियै? कभी भी शादी करू बेटा के तऽ बेचू नहि, खुशहाली से खर्चा लिअ, खुशहाली से खर्चा अथी करू। जे भी ओकर परंपरा छै, ईद छै, विध छै, जे भी खुशी छै, खुशनामा करू। आ बेटा के 10 लाख में 5 लाख में बेचै लए निकललहुँ हन। आँय? ई अहाँ की कहि रहल हम छी? सही कहि रहल छी। रे हर बेटा वाला हमरा पता लगे कि जो जन पैदा करैत गुर्दी ने दिमाग में ई बैठा लै छै जे बेटा के हम पढ़बै छियै एम ए तक, तऽ बेटी वाला लगे अथी बैठेने जाइ छै बेटी वाला के बैंक बैलेंस में जे एते खर्चा भेलै ने एते लेबै ओकरा से। ई अहाँ जे छै से बेटी के एतेक मन बढ़ेने छै, एतेक कपार पर चढ़ै छै, तऽ बेटी के कतौ बियाह मोन नहि हैत? बढ़े। आ कोनो घर में ने बास हैत ने कोनो खबरदार बियाह हैत। अहाँ बोल नहि सकै छी एक लफ्ज। सही कहि कहि रहल देलहुँ छी। हन अहाँके ने। आँय? एक लफ्ज नहि अहाँ बोल सकै बोलै छी। छियै से ताला लगा के बोलू। ताला की ताला अहाँ अपना जुबान में निकम्मा के लेल लगाओ, समझ निकम्मा- गेलियै? एहन के एहन के तऽ नंगरी केनो कुछ छै नहि तऽ करत, बेटा छै, हाँ। बेटा छियै। हाँ? आँय? बेटा छियै केना ने। छै बेटी तऽ अहाँ घरे के लेल छै रे। चल नहि, रे, चल। नहि, ए, चल तोरा चल चल चल। अरे, ए, मारवा थप्पड़ रखने के मुँह आगमा दामा देह में हाथ लगे। या, की बोले के हमरो कोनो माने होश छै। नहि की यऽ। होश छै? पूरे होश में छियै, या, पूरे होश में अहाँके छियै। बेटी जनमेलियै, के बेटी जनमेलियै हम। बेटा हमर पैदा बेटी करके हमर बिल्कुल बाप। सही है, जाओ ई एहिठमा बेटी से नहि रास्ता यऽ, राखू। बेटी छियै, बेटी। ए, हाँ, बेटा ठीक छियै, छै। बेटा। अहाँके- बेटा छी, बेटा। ए, सुनू ना, बेटा पैदा भेल से नहि बेटा कहाबै छै। अगर जे बेटा देखियौ जनम कतौ तोरा बियाहे नहि हेतौ, कुमारे। समझी, एगो बात सुनू। हाँ की? हमर बेटा भूसा के कंपनी के मालिक छियै, अखन बेटी के मालकिनी बना के रखत, लेकिन अहाँ समझे नहि छियै, एहन लड़का ई मिलत सब नहि। किछु नहि होवऽ वाला है। खबरदार, जही पैरे तू दुनू अयले हन वएह पैरे वापस। भूसा के फैक्ट्री तोहर बेटा तऽ गोबर के उठबै लायक नहि छौ, फैक्ट्री चलेतै। ललका तप्पल नहि तऽ रखने इएह से दुनू के स्वागत करब। निकाल निकाल हरामी। रहिह, कहियो ने तोरा बियाह हेतौ, कुमारे ठेला ए, अपना बकलेल हाला समझ मारबो अखनी की बस। बाबूजी। हाँ बुआ। एहने एहने ना my बाप दुनिया के देश के कचरा करके छोड़ने। सही बात कहले बुआ। और चल। हर बेटी आइ जे ककरो घर में गरीब जेकर my बाप रहै छै जे लड़की के उ जाके ताना सुनैत सुनैत आ अंत में फसरी लगबै छै, मरि जाइ छै। किया? आ एहने एहने my बाप अथी नहि की कहै छै ओकरा, जोंक नहि खून चूसै छै। चूसै छै, सही कहले। की चल बुआ, बुझलियै? चल। एकरा चल बुआ, सबके चल। तऽ दालक छोड़ा दे।